सार, तू हमरा बेटी के साथ की केले बोल सार तू हमरा बेटी के साथ की केले है सर बोल ना कथी बोल सारे ना तू ने सुधरे वाला छा हम कुछ नहीं के लिए चल के चल काका सुन हमर बात एना ये मारला पिटला से कुछ नहीं हेतै एकरा ल चल मुखिया जी लग चल लग के चल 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 सा मारू ना काका पढ़ेवा के चल चल पहिले नहीं कानू बबुआ मुखिया जी मुखिया जी भेलै है रुक रुक कथी भेलै केला मर्दंगा कर जाइ छै बड़का अनर्थ भऽ गेलै मुखिया जी कथी भेलै ई सार हमर बेटी के साथ जबरदस्ती केलकै अच्छा की बात सही है मुखिया जी बात ई है कि हम मनसा से प्यार कर छी उ हमरा से प्यार ओहो ई तऽ प्यार के मामला है ना की बात सही है नहीं मुखिया जी ये हमरा साथ जबरदस्ती कलकै या है सार ओकरा यदि ओकरा जरे जे तू प्यार करती तो उ हल्ला करता है रुक ओना नहीं हते एहन एहन आदमी के सबक सिखबा के हमरा से कोई सीख ए तोरा साथ जबरदस्ती कलको हाँ कात में ल जाकर तोरा साथ गलत व्यवहार कर के सोचलको गलत व्यवहार केलको ओना नहीं होता है ए गोलगप्पा जी मुखिया जी एकरा भौजाई के पकड़ कला बड़े उड़ैत रहे है ना आय ओकरा कथी बुझाय है रे नेता के पावर नहीं है मुखिया जी उ एकटा लड़की के साथ जबरदस्ती कइने है ओकरा तो सजा मिले के चाही मनसा ये आके मुखिया जी बजे लगा कैला ए बड़का अनर्थ कर देलक ठीक बा कथी भेलिए अंसा के जबरदस्ती करे छला ठीक बा चलू बड़े फर फराई छली रे अब चलू पहले पंचायत में अथी बा हाँ ये तो आ गई तोरा कथी बुझाय आय हमरा छत में तू गलत काम करबी हम बर्दाश्त कर लेबै छोड़ा वाला नहीं छियै आ बताही कथी भेलिए आबि गेली बड़े फर फर करिए आय नेताजी है नेताजी कथी कह लेतै बड़े पैंख फड़फड़ाइ छला खजन चिड़ैया जकाँ आय वोट मांगा जे गेल रहे तऽ कथी कहलियै आँय? नहि हमरा ओहन नेता सब जरूरी नहीं है अब वेहे नेता यहाँ देवर के ठेहुना पर झुका कऽ की की करैया से हमर देवर कथी कलकै पहिने से कहू ना कला ए, मरते नहीं अहाँ के देवर भर भला आदमी बेचारा हमर कैंडिडेट आदमी के बेटी के साथ गलत व्यवहार केलक और जबरदस्ती केलक कथी जबरदस्ती हाँ नहीं हमर देवर हम जबरदस्ती नहीं करे वाला है केकरो साथ अच्छा पूछ ओकरा से मुखिया जी ई लड़की बुझाय हमरा देवर के जबरदस्ती फंसावे है ए खबरदार ए हम सब देखलिए बेवकूफ छियै अपना एक से हैं अपना आँख से नहीं वो बेवकूफ है लेकिन हम कहै छियो सब तोरा गवाही हो ये बुझलही? अहाँ के आँख के सामने में देखियो केहन हालत में है ई लड़की तब यहाँ के नानी विश्वास साल दे हम एकर फैसला करबै गोलगप्पा पकड़ एकरा ठौनिया पर झुका नहीं देखियो ओना नहीं करियो हमरा देवर के छोड़ो ना। खेल बेल दाई के नाव भौजाई के अनसा चप्पल खोल आ चप्पल से चार चप्पल मारे गधा के मुखिया जी खोलू ना। अहाँ सबके बुझाय गलत फहमी भेल हबा चार चप्पल मार ए बस नहीं अनसा अनसा ये मार गई मार मुखिया जी मुखिया जी की की बोल हमर देवर एहन काम नहीं कर सकै है कहै छी नहीं जबरदस्ती अहाँ के ओकरा मरबाबै छी हम मरबाबै छियौ आय जेहने करनी तेहने भरनी मार है लड़की तो हुचकुचा के कहले मार छै कि मारबे मार ले अंसा तू ई कथी करै छी है बेसी बजै छै अंसा आठी हम कोन गलती कर देलकौ से तू ओकरा चप्पल खोल के मारै छी तू तो ओकरा से प्यार करै छी ना है तो चुप ले भैया तू चुपा सच्चाई कथी से तोरो पता हो आ हमरो पता है हमरा पर ध्यान नहि दै छथिन। ध्यान नहि दै छी कहाँ कि अहाँ नहि अबैत रहै छी हमरा घर दिस। अबै छी लेकिन डराइ छी कि केओ देख नहि ले। एकटा बात कहू तऽ, हमरा से कते प्यार करै छियै? बहुत। हमरा ला कथी कथी कऽ सकै छी? अहाँके लागी हम कुछो करऽ ला तैयार छी। चल झूठा। सच में अहाँके लागी तऽ हम मरऽ ला तैयार छी। मरि जेबै तऽ हमरा से शादी के करतै? जहिया जरूरत पड़तै ने तऽ अहाँके लागी कुछो कर लेबी हम। गदैया गदैया, अठीवा हमसा जरे प्यार करे है। मुखिया जी के तो अठीवा जरे 36 के अकरा है जाय छी कहै है मौका है। हैं? आब अहाँ चलि जाउ। कोई देख लेती तो दिक्कत भऽ जेतै। रातिमे फोन करब की? हाँ। ओके। कई बजे? फोन करब ना 10 बजे के बाद। जाइ छी। बाय। बाय। हाँ देखू, हमरा वार्ड में जे काम है ओहि काम के लागी बजट हमर छुटिया दिया साइड से। हाँ ए पानी पड़े है तो थाल में हेक के हमर गौवा सब जाइए, तो जीतल छी तो करऽ पड़ले ना। मुखिया जी। हाँ लू, हम ऑफिस से में आपके बतियाई छी, लू धर। हाँ कथी कहू हम अहाँ के? कथी? अठीवा नहीं हवा। हाँ ओकर तो नाम कैला ले ले। हैं सुनू। तोरा हम ओतेक हेल्प करछो, अठीवा के नाम सुनाला। पहले सुनू ना पूरा बात। हाँ कह। उन्हें हगना बेटी जरे। ओकरा बेटी संगे? हाँ तो हम अपना आँख से देख लियो। ये ना कर, तो जो हगना के बदले आ। हगना के होता? हाँ, ऑफिस के काम हम बादो में करब, लेकिन ये करा हम सबक अखनी सिखबै हम। हगना काका? मुखिया जी बदल का अहाँ के जल्दी चलियो तो। कैला बदल के हमरा? चलू ना, काम है। कोन काम करी? एक्शन। आवाज आई हगना के। बाप रे बाप। हाँ नेताजी कैला बदलिए? नेताजी कैला बजलिए? कन्हा पर कोधार आ सौंसे गांव बौआई। मतलब हम नहीं बुझली। मतलब तो नहीं बुझले, तोहर बेटी वही सारा ठीवा से लव करैयो। हमरा नहीं पता है नेताजी, आ यदि करैत हेतै तऽ हम जाके छोड़बा देबै। नहीं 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 नहीं, नहीं छोड़ाबा के नहीं है, दिमाग से काम लिया के। ओ अपना सबके वोट मांगे गेली तऽ कते बेइज्जती केलक ओकर भौजाई। एना कर, तू अपना बेटी के कही 10 के सामने में और अठीवा के जलील करऽ के लागी, बुझलही? आ यदि नहीं करबे तऽ बुझ ले तोहर बेटी के इज्जत उछाल देबौ आ तोरा गांव से बदनाम कऽ के पठा देबौ। जे अहाँ कहबै सेहे करबै। जल्दी जो। नेताजी हम केना कहबै? इम्हर आ। बुझ गेलही? जल्दी जो। जा बस जा। गमाइए। जल्दी जो, एक काम भऽ जतै तऽ मजा आबि जतै। भैया ई ठीक नहीं। हाँ हम सब बात बुझै छियै। ई नेताजी हमरा देवर के जबरदस्ती फंसाबै है। अहीं सबके प्लान छल ग नै? नेताजी आँय? एहन कोन गलती हम कऽ देने छी? अहाँके कथी के दुश्मनी हमरा जरे हवा जे अहाँ हमर जिंदगी बर्बाद करऽ पर लागल छी? अंशा बाज न अखिन तो कैला आठी के जिंदगी बर्बाद करऽ पर लागल छी। ई कथी बजतै? आइ दिन से जे तू हमरा देवर पर तकले नै तऽ उहे ला कुट्टी कुट्टी काटि देबो हम। चुप हो सब। हाँ हम जान के कइने छी ई काम, आ हम नहीं कइने छी, नेताजी के कहला पर कइने छी हम। नेताजी हमरा बाबू के धमकी आबै छलैया, कहै छलै एकरा जलील कर, नहीं तन गांव से निकल कऽ देबो, नहीं तन बाबू के मरवा देबो। ए तऽ ई जते कांड भेलै से अहाँ जबरदस्ती करबैने छियै? हाँ करैने छियै। आँय वोट मांगा गेलियो केना हमरा मुँह कुप्पा कऽ के पठैले? आँय तकर बदला बदला छल हमरा मन में जे कहिया तोरा सबके परिवार के नष्ट कऽ दियौ, ओहि दुआरे केलियै हम। ए तै दुआरे यहाँ के पूरा गौवा मिल के जितै ने हवा, उहे दुश्मनी ए, साथे लगी। गौवा जितै ने है, तो जितै ने छे, तो जितै ने छे। कोई बात नहीं। बोल। देखियौ चुनाव होय है, हाँ। आ वोट केकरा दिए नहीं दिए उ स्वतंत्र होय है। अच्छा हमर इच्छा नहीं भेल अहाँके दिए के, हम नहीं दिली, लेकिन अहाँ पर्सनली दुश्मनी निकालै छी ना तऽ हमहूँ साथ नहीं रहब। पर्सनली नहीं, हमरा टोल में छे, हमरा लोक लग छे। हाँ तो तोरा गेलियो कहला तू एको बाजी कहते ठीक है सोचे छी एगो बात, तो तो हमरा डायरेक्ट मुँह पर कह देले। कोई बात नहीं, हम जाइ छी पुलिस थाना में केस लड़बै, अहाँ के नाम पर पुलिस में रिपोर्ट लिखबै। जो जो भौजी। लड़बै। भैया रोकला ना ओकरा सबके। के कैला लड़बै हम जाय दही भैया तोरा दिमाग नहीं छो एक बेर जे उ सब पुलिस में कंप्लेन कर देतो तब कहियो चुनाव नहीं लड़ सकबा ए? नेता का सपना नेते रह जीतो गोलगप्पा जो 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 चल से पकड़ के लगा जे भरपाई होती हम देबै जो बजे नहीं हे माफ कऽ दे हगना मिल कर रह जाय जो जे हमरा करऽ के छल से हम कऽ देलियै गलती माफ ठीक नहीं के लिए हाँ चल बुआ चल।